आइ हम सगरे घुमि घुमि के कहि दै छी, हमर याद पुरुतिया आबैया, जेकर पैसा उधार खलिया या उ आइ चुका लिह, आ नहीं तऽ हमरा जे कोई बात हमें कहब तऽ हमरा कनकट्टा हारी भैया छौरे के। बुढ़िया गे घूमि घूमि ने आज दिन के दुआरी या के बहिना गे अइलै गे, हरसिया अइलै गे बहिनिया, हमरो जमाइया। सबके तऽ कहि देलहुँ यौ। गोर लागै छौ दादी। अरे नुनू खूब जिया खूब मटावे। बढ़िया सुन तोर दादी। आज नुनू हम बढ़िए से छी, तू कनी नीक से रह। बढ़िया से छन तोर दादी। अरे नुनू हमरा नीके छी, करार का ठीक से रह। ई छौड़ा टींग गेलौ देखै छियौ। ई टिंगैये वाला रे तोरा देखलको उठि गेलो। दादा कतऽ छौ? हे रे दादा बधा ले बना छौ रे। अकेले दादा के छोड़ दै छी बधाल पर, माछ आर गिल जेतौ तऽ बस। हे रे आब हम बाबू जाइ छी चौकी लौनिया। चाल पर से दादा पिछड़ि जेतौ। दादा पिछड़ि जेतौ तोहर नाना ठीक छौ ने रे? अमृत नाश कए देबी। हे रे आब बाबू हम चौकी लौनिया खन जाइ छी, हमर जे फकिया चेला यऽ हम ओकरा कहै छी, ओकरा तऽ शायद बाबू काम भए जाय। ए कनिया छै ए चौकी आइ गो भाइ कोइ न बोलैया ए कनिया छै बाप रे, प्रणाम गुरुवर। खूब खुश रह कनिया, खूब खुश रह। आइया एगो सब केना केना से गुरुवर देखै छियै? कनिया हाँ। आ वही जब कोनो काज नहीं रहैया ता हम कटी लैया। ए कनिया, लेकिन बड़ा ढेर दिन पर गुरुवन घुमलिए। हाँ, की करबा, छुट्टी नहीं है या बाबू बुढ़वा के गाँव खुल जाइया, माछ ढोबै तऽ ढोबै। गुरुवन केना केना गेलिए रे? कनिया, हाँ। आइ हमर तिरहुतिया आबैया। अच्छा। हम सगरे घुमि कऽ कहि देलहुँ हँ, जकर जकर पैसा उधार खेलियै या, हाँ, जकर जकर पैसा उधार खेलियै या, अच्छा, अपन अपन कटा ले। ओ कहलहुँ जाइ छी एक बेर तोहर खियाल भरि गेल कनिया। मेहमान एले दुरागमन करबै ले? हाँ कनिया। अच्छा, तऽ पूरा बकरी कहि देलिए, जकर जकर खेलिए पिलिए अपन चुका ले। हाँ कनिया। अच्छा अच्छा। बड़ा स्पेशल कहै ले एलियै या। हमरा पर्सनल कहि ले? हाँ हे। हाँ। कनिया, तिरतिया आयल या, कहूँ जाके कनिको देख लिअ। ठीके छै गुरुवाइन। कनिया, जब अपने के आशीर्वाद हेतै, अपने के चरण अगर हमरा सिर पर पड़ गेलै तऽ जरूर छै अहाँ के कृपा से, अहाँ के आशीर्वाद से कोहबर घर में यहाँ के दामाद के मारि देबै। हाँ हाँ कनिया। जना शादी में मार दिए रहे गुरुवाइन। आ सुन कनिया, हाँ, बचना नहीं चाही उ बुझना के। नहीं, ओहि बेर तऽ बचि गेलै गुरुवाइन, लेकिन अबरी नहि देबै कोहबर घर में बचै लए, ओकर प्राण प्राण लए लेबै। कनिया, हम ओकरा देखै छी तऽ हमरा छाती में कांट घर है। ठीक छै गुरुवाइन, अपने जाइयो। हाँ, अपने जाइयो। लेकिन गुरुवाइन, बात एगो छै। बोला न कनिया। आइ 8 दिन भेलै हमरा दुरागमन भए के एनाइ ससुरारि, लेकिन हम रास्ता से जेबै गुरुवाइन। ठीक है छै गुरुवाइन, हाँ जाइयो। बुढ़िया गे नवरल आज दिन चल लगी हे महाराज अपनी महाराज। बुढ़िया के कवर अदुतिया चललही हे महारानिया, बुढ़ी के महारी। आइ जे छै हफ्ता दिन, 8 दिन भेलै हमरा दुरागमन कए के एनाइ ससुरारि, नैहरा से ससुरारि एलियै, 8 दिन भेलै। लेकिन अगर सबेर में जाइ छियै, दोपहर में 12 बजे कि 10 बजे, तऽ गाँव समाज के लोग देखते तऽ हमरा ससुर के कहि सकैए जे देखै छियै 8 दिन भेलै तोरा पुतोह के, कतऽ ई देखै छियै निकलल जाइ छौ। से नहि तऽ आराम से 7 बजे शाम में खाना बनेबै, खाना बना के सास ससुर दियर भैंसुर के खिया देबै, स्वामी जी के खिया देबै और जाके आराम करबै। जहनी निशी भाग करनिया रात हेतै, कोई नहीं जानते समाज के, तखनी जागबै आ बस चलि जेबै कोहबर घर। जरूर छै जे गुरुबन के आशीर्वाद से कोहबरे घर में प्राण ला लेबै।